ये फेकना के बाड़ी में कते बढ़िया आलू ये। हाँ, अपना रोपे तऽ देह में घूरना ठिए छौ। कभी माटि लागि जेतै देह में, केहन जी से हर हर पानि खसै छौ, लोग आलू देखै छै। ओना नहीं बाजू, लबका आलू खाए के मन करिए। अब लबका आलू खाए के मन जो तो ले, लेकिन हम अपना पर जिम्मेवारी नहीं लेबो। छोड़ा छै बदमाश टाइप के, अगर दू चार पठा खींच तो हम तो सीधे लंक लए के भागबो। अहाँ चिंता नहीं करू, अहाँ मात्र कोई अबही कि नहीं अबही से मात्र देखू, हम कोरै छी हाली हाली। से हम बरू देख देबो, दुइये चारिये डालिए। अहाँ अपने देखू ना लोग सबके। लेना और ही हम देखबो भागबो लंक लए के। ये एते टालू बैठल ये। हाँ, तरुआ लोगा खबी चीज ये। पर, लोगा चीज पर ओहिना केना सियारी करी ना, ओकर मौगी कते बदमाश है। लोग ने नहीं देखे छै, ऊपर वाला देखे छै ने रे। ई वैसे नहीं बाजत ना, त हम एके आलू मारबै ने त सीधा मुंह फोड़ देब। अगर ले गए घर कलेस भी ले, जल्दी जल्दी ले चल एते कोनो दफे। ये एते ल लेली। चल भए जेतै चटनी सब। एते और टालू। मार के झाँक दे ना। लेकिन ला ला करे छै लती, अपन खेत खसले छै। नहीं ये चलू ई धऽ कऽ अबै छी। चलू चल चल चल। हेलो ये भी। ए एवरी जे आलू भेल छै बड पाइ हेतै एवरी आलू से। सब आलू के जे छै ने से हटिया पर लऽ जाके आ सबटा के बेचबै एवरी। कहै छलियै देखियौ ओतऽ से हमर कनिया लगै छै रोज आलू उखाड़ि उखाड़ि के ई लऽ जाइ छै आ कहबो नहि करै छै जे हम आलू उखाड़ि के लऽ जाइ छी। आ दिल्ली वाली छियै ये? ए दिल्ली वाली। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हमरो अखन बच्चा आलू किया उखाड़ि के अहाँ लऽ जाइ छियै? देखियौ तऽ सबटा आलू उखड़ल छै। कथी कहै छियै यौ? है कथी कहै छियै यौ? सोचने रहियै और नंबर हेतै, अगर हटिया पर बेच के तकर बाद अहाँके इएह पैसा अहाँके गहना तहना हम कीन दैतहुँ आ सबटा आलू अहाँ बच्चे में उखाड़ि उखाड़ि घर लऽ जाइ छियै। यौ हम कहाँ लए गेलियै उखाड़ि के? तऽ एतऽ से चोर लऽ जेतै उखाड़ि के। देखियौ तऽ सबटा आलू उखाड़ल छै एतऽ। गे माय सब, गे माय सब सच्चे कहै छै, के उखाड़ि के लए गेलै यौ आलू? तऽ अहाँ उखाड़ि के नहि लऽ गेलियै? कहाँ हम लए गेलियै? कहियो देखलियै आलू तरकारी, लबका आलू के तरकारी खेना बनेने रहियै हम कहियो? से तऽ कहियो नहि खेलियै लबका आलू के तरकारी। तऽ हम कथी उखाड़ि के बेच लेबै अखनिये? जरूर कोई अपना खेत में वएह तऽ कोई चोरी करी आलू आबैया उखाड़ि के लऽ जाइया आलू। ठीक छै? मैया अखनी नीक से भेलो नहि है आलू। अहाँ एगो काज करू। कथी? अहाँ चलि जाउ अंगना। हाँ। आ हमरा रहऽ दिअ, आलू एहि साइड में रहै छै, हम कतौ नुकायल। हाँ। आलू वाला तऽ छै परकले। हम्म। आइ फेर लगैया ओ उखाड़े लेबे करतै। ओ खेलकै एक दिन जी में बैठल तऽ दोसर दिन ओ एबे करतै। ठीक छै, अगर हम आइए ने बापक बियाह पितिया सगे करा देलियै तऽ हमरा इएह फेर आलू में देखब। घोसारि कऽ मारि देबै। आइ चलू, तऽ आबऽ ओकरा दियौ। आलू खाइ देखो। चलू अपना और हम कतऽ छियै चलू? तऽ साइड में नुकायल। ठीक छै? कतऽ चलू? चलू। देखा रोपै के जेना रोगे नहि छै। बताउ तऽ। ए, ये कथी लऽ जेबै? ये ठिना उखाड़ भी देख जेतौ, बुझ जेतौ, ओकरा कतऽ चल ना। हेतै। ये। हाँ, ये। लत्ती उखाड़ के लत्ती का फेरो ओहिमे का रोपि दियौ। हाँ, जल्दी जल्दी ले, हम देखै छियौ। बेसी नहीं लई है, थोड़ा बड़ी हरिण का अभी ओरिया दे। यही। हम एना माथा देखै छी। हेतै। एनो से सब एनो से। उखाड़ लेबै, लत्ती नहीं उखाड़बै ये। तू लत्ती लत्ती को ने बुझाई छी रे कपार, एनो से लेने के ठिका कोड़ै छी। लत्ती नहीं उखाड़बै ना तो जाइन जतै। लत्ती उना रहतै ने ना। छिती आलू गायब। हाँ, आलू गायब। चोर चोर नहीं है, हम कहै छी हमर आलू के उखाड़ै है। हमर सुनू। माय तोरा- माय। हम बुझै छलियै, ये कतऽ छी हमरा? ए, तऽ कोनो दोसर लोग उखाड़ सकत कहै, दोसर लोग? हम कहै छी हमर आलू, हमर आलू के उखाड़ै है सब दिन के। हम तोरे दुनू ले रोपने छी आलू। हाँ? नहीं, नहीं, अहीं ले रो- ई, हाँ? लाश नहि छै। अहाँ एकरा पीटू तऽ कनिया, हाँ? लाश हाँ? नहि छै, लाश नहि छै। हाँ? तोरे ले रो- तोरे ले रो- तोरे ले लोक आलू उखाड़ के हाँ? ये, अपने तोरे उखाड़बियै। सब दिन हमर आलू हाँ? उखाड़ के लाके चल गेल। हम कहै छियै के आलू उखाड़ै है से? अरे बाप रे, लोक रे, चिल्ला जाइए रे। लोक के नहि खाइ। उएह मारि तर में अरे गाड़ि दुनू दियौ। के लऽ चलै छी पंचायती करै ले। लऽ ले। लऽ ले, हाँ? आन, आन, आन दिन जो उखाड़ के लाके से। हाँ? आन दिन आलू और एहि के बाद हमरा खेत में टप चलो चलो ना पंचायती बैठबै छै पकड़ू ना हैं? और एहि के बाद हैं? आबऽ तऽ। चोरबा सब देखिए ले। घर में कीन के खेते देखियौ, बात नहीं छै केहन देखी केहन आलू छै। अखनी और बढ़तिए लाले छै अखनी आलू लाले छै आई जे छलियो तऽ नुकायल तब ने पकड़े ले अगर घर पर रहितियै तऽ दूटा पकड़ैत है ई जनकपुर वाली के जे आलू चोरा के लोक अपन रंग नहीं छै ओकरा बाड़ी में हँ नामे छै जनकपुर वाली खाली। झोली उड़िया गेलै ओकर हाँ। बाड़ी में चलू रोज का खेत। खाली आइ मिल दू दोसर दिन तेना मारि मारली ने आइ के बाद जे छै एतऽ तऽ टाइम अपन रहतै छोड़ू ने नहि। दोसरो अथी में नहि जेतै ई चलू उनकी वाला फेंकना बड मार मारलक बहु ये हमरे बाप अगर तू तो हमरा की करेबी या नहीं करेबी तोहर जी पातर जो चल बाजार में कीन दै छौ ये हम क्या वाह। निकली देख लेती कि माँ वो हमरा दिमाग फक फक करी आंगा हमर ओतै छूट गेलै गे बड़ी जोर से तान के मारल की ये अब लोग के चीज चोरबै लए जेबी तऽ मारतो नहीं तऽ गोड़ लगता पूजा करता चलू ये बार बार हटैत रहे जेकरा आप नहीं करबी कुछ है आप नहीं चोरेबी हमरा की पता पंचायती के बैठे थे अंगना में तब तू बुझिए हम तो नहीं जेबे पंचायती में हम अंगा बिसर के ले लेके आबै छी तू जो जो ये फेर मारत कहूँ जेबी ता बाबू छोड़ दियो अंगा चलू ना चल कहीं ना जी ततार खूब को अलू लोग